कैला चकुआइ छी ओते हम छेबे छी चल ना। हम दुनू के तऽ गार्जियन नहिए ओ स्वीकार केलकै बियाह शादी के एहिसँ बने अपना सब जे छै से मंदिरे में कर लिअ बुझलियै। नहि करलक तऽ चिंता केला लै छी कतौ भाई के तऽ रूम तुम लऽ कऽ रहिया ने एक दूटा धिया पुता हेतै तऽ अपने मानबे करतै। से तऽ बुझले छै ने, लेकिन माय बाप मंजूरी से छै ने तऽ दोसर शादी बियाह होइ छै। आब ताबे नहि भेलै ताबे कर ने ला, नहि करबी तऽ ओहो जे छौ ने ओकर बाप देख ने, ओ दिन लड़का देखले आयल छला ओहो बियाह कर देतै ओतऽ। कहलियै हमरा ओकर मन मिल गेलै, ओ तैयार छै तऽ हम करि लेबै। कर ले ले अहाँ माय बाबूके मंजूरी नहि भेलै, हमरा माय बाबूके मंजूरी नहि भेलै, अहाँ हमरा साथ देबै तऽ हम मन्दिरमे बियाह करबै जे केना की करबै। देखियौ हमर मम्मी पापा नहि, मम्मी पापाके सबके बात काटि कऽ गाँव समाजके बात नहि मानि कऽ हमरा संगे एलियै, आब अहाँ जे नहि करू आब। जब अहाँ हमरा अहाँके साथ हाथ छै। देबै, जब अहाँ हमरा साथ देबै तऽ हम सातो जन्म तक अहाँके साथ देब। तऽ अहाँके साथ दैके लागी तऽ सब चीज छोड़ि कऽ एलियै ने। हैं अते बात नहीं कर देख, कोई देख ले तो ढठा लके दौड़ लेतो। हम मैया के बोले ना आबै छै मंदिर में रहै छै तकरा बोले तुरंत हम बोला के आबै छी। हम ले बोला के। मैया। हाँ बाबू के छ? मैया बियाह एकटा करबे के है मैया। हाँ बुआ। ओकर ओकर दुनू के बियाह करबे के छै, घर से नहीं मानलक ग, दुनू के मन मिल गेल छै ग। अब घर से तो जे सबके परंपरा के जे रीति रिवाज है उहे काम होई है, आ हमरा अहाँके तऽ गाम समाजमे तऽ ओ मानैके चाही, लेकिन रहि गेलै कथी, आब दुनूके मन मिलल है। मिलल छै। तऽ दुनूके मन मिलल है तऽ केना कऽ छोड़बै, पाप लगत हमरा। आ नहि छोड़े दे, कहै छलै मरि जेबै दुनूटा। कह तऽ दैया के दैया केना। आकर पापा काल्हि लड़की देख लड़का एकरा ला, अगर पापा काल्हि आयल छलै घर देख देखै ला, ओहो देखलक फिक्स भऽ गेलै ग। तऽ पसन्द नहि भेल तऽ सएह ने। पसन्द ओकरा छै। सुन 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 हमर गाँव के मरे लगा चलेगा? उ दुनू मरे लगा छलै। के ई? उ दुनू। आ एकटा जे घर में रखने छी ओकरा कथी करबी? हां कोन घर में छै? कोन घर में छै? बाहरी घर में छै। जा छु कहला घर में। ए घर में कथी कहबी? त बिना लाठी के मार मारतो। बिना लाठी के? हां। ए हमरा बियाह नै भेल छै त हम केना कहै छी? बियाह नै भेला? कत भेल छै? हम चल जो ओकरा लगता। ककरा लग? ककरा लग जब हो? तेना में छाती फटे। आ सच्चे में दोसर बियाह केने छै? हां त ई ए केने छै, झूठ बजे है। हम झूठ बजे छै। हम सब चीज छोड़ के एलियै। अहाँ बरियाती गेल छलियै से? ओतने टा रहिए त गेल छलियै। ओतने टाइम चलि गेल छलियै? एकरा जलन होइ छै। हमरा केना जलन हेतै? सही ठीके बात। ओते नीक कनिया देखै छी तऽ जलन होइ छौ। हमर बात के विश्वास करी, झूठ बजे से हमरा नहि भेल छै। अहाँ सच्चे कहै छियै ने? हम एकदम सच कहै छी, हम जाइ छी घर में कहै। ए ए, तू बर्बाद कर देली तू हमरा। बर्बाद केलियै, आब तोरा पोल खुलि गेल तऽ बर्बाद भऽ गेलियै हम रे। आ चल तू कनिया घरे देखबै जे तोरा। आ जब कहै है कि बड़ दोसर कनिया है तऽ अहाँ बुझने नहि छलियै हिनका दोसर कनिया है से? नहि हमरा था नहि। कहै छलियै हिनका बियाह है ने बड़ भेल छै। हमरा नहि कहने छलै, आइ काल्हि के छोरा सब एहन ठकेबाज छै, हमरा अखनी तऽ हमरा अरे हाँ, या या देखिए ये लो। हाँ देख ई क्या है क्या है? कहै छियै तऽ अखनो से तऽ बाते नहि बुझे। एकटा धिया पुता ना भेल छौ। हाँ देखियौ वएह बियाह करैया। हले ए मखन लग बियाह करू रे। हमरा नहि कहै छलियौ। आइ बौआ आइ सुन सुन, मंदिर में झगड़ा नहीं करऽ पड़े है। अहाँ के कनिया जब छेबे छले, बच्चा छेबे करल छै, त अहाँ दोसर लड़की के ई ई चमचागिरी कहै छलियौ एकटा कनिया छौ घर में भौजी, बियाह नहि कर, आ तोरा लल छलो एकटा और करे के। देखै नहि छियै, खाली नहरे में रहै छलै। अहाँ चमचा छै केना? नहीं यहाँ से चमचागिरी यहाँ एना करै छलै, यहाँ एकरे पकड़बै आब एकरे पकड़बै। हमरा जे भगा लेगा अपन दूटा कते भरोसा केने रे, कह एकरा बच्चा ला केना देलक रहू, हम तऽ जाइ छी। आ बनाइते बा करू आ my करू, आब एहि मंदिर में घंटी डोलाबैत रहू, कुछो नहीं मिलत। लिखल छै भगवान। कथी छै सुनू बौआ, एके गो नारी होइ छै आ सहस्र मतारी होइ छै, बुझलियै कि ना? अहाँ एगो महिला के घर में रखने छी आ दोसर महिला फेरो धपायल छी, अहाँ कते नीच काम करै छी। ओ ऑटो गाड़ी नहरे में रहै छलै, हमर घर में नहीं रहै छलै, कथी करबै हम? से बात है। हाँ। ए, तऽ कुछो तऽ अहूँ में जरूर कमी है। हमरा में कुछो हम my बाबू से नहीं पटे। बौआ अहाँ चारू घर के झंझट छोड़ि दियौ, हमर बात समझै छियै? अहाँ मंदिर में कहियौ कि हे माता सरस्वती, हे माँ जगदम्बा, कि हमरा घर के शांति दे, सुख दे। हाँ अहाँ ओहि पत्नी लग जाउ, अहाँ ओहि परिवार के कहियौ कि हमर घर के अहाँ बसा दिअ, आ क्षमा मांगि लेब कि हमरा बुते गलती भऽ गेल। चलू अहीं के हम जीत करबै। चलू चलू चलू, एतने करैये पड़त। ओकरे समझा के बुझा के राखबै। ठीक है, चलू चलू। जी नमस्कार दर्शक बिंद, अपने सबके गोर छू के हम प्रणाम करै छियै और हमर एहि चैनल के कुछ ने कुछ रास्ता अछि कि अपने सबके अच्छा अच्छा सुंदर सुंदर मीठी मीठी में अहाँ सबके लऽ कऽ हम पहुँच जायब और ई एहि प्रणाम के स्वीकार करबै और आशीर्वाद भी देबै और अगाड़ी बढ़े के लाभ देबै। और दूटा जे परिवार जे करै छै, देखबे के लिए अभी कि दूगो परिवार करऽ वाला के कते माने समस्या होइ है। गाम पर घर नहीं छै, चौरी में खेत नहीं छै, कान पर बीड़ी नहीं छै और जेबी में पैसा नहीं छै, लेकिन दूगो घरवाली करी लै छै और दूगो घरवाली जे करै छै तऽ ओकरा बहुत समस्या होइ छै। ओहिके लेल जते लड़का भाई सब छियै और हमर दादू सब छियै और हमर बहिन सब छियै, एहि बात के अनुरोध करैत अहाँ सब धन्यवाद देबै और अगाड़ी के लेल हम सोचैत छी। आब अहाँ सबके कहै छी कि मतलब आब कुछो करे से पहिले, कोनो छोड़ा के चक्कर में पड़े से पहिले कनि सोचि विचारि के कर, कुछो करो। महिला दीदी बहिन अपन घरवाला के बस में राखू।